हम अहाँ से पहिले पहुँचल रहो। कते ठंडा पानी छै, लेकिन बड़ नीक लागै छै, कते साफ पानी है पूरा। कतऽ रहि गेलै, नहि रहि गेलै। कहने छलै कि हम सवेरे आयब, कते लेट लगा देलकै। देखिए एक बार और फोन कऽ कऽ हमर बाबू तेहने जे हल्ला करे लगतै तुरन्ते कि चल कतऽ गेलै बुधनी। हेलो, के कतऽ रहि गेलियै? हाँ, कते देरमे अबै? जल्दी आउ, हम 1 घंटा से इंतजार कऽ रहल छी। अगर नहीं अबै ने तऽ हम चलि जायब। ठीक छै, 5 मिनट की 10 मिनट के अंदर में आउ। हाँ, नहीं जाने लो नदी के कात में छी, नीचा में बैसल। ऊपर में कोई लोग सब है ने बहुत, अभी खेती उती पटावे वाला सब लोग सब बहुते है। हाँ, नीचे में, अब नीचे में। ठीक छै, जल्दी आउ। कते लेट भऽ गेलै। लोग सब अबै छै जाइ छै, की कहतै की कहलै, छोरी पागल जकाँ बैसल छै। कहाँ अबै छै, किधर से किधर से के पहचान लिया तऽ की हम अहाँके नहि पहचानब? एते देर अहाँ किया कऽ देलियै? लेट हो गया समझ लिया, गेल छल कर ट्यूशन पढ़ि के एलियै आ जानते छी तऽ हमरा टाइम देबे के चाही कि एते बजे एते बजे आब। हम 1 घंटा से इंतजार कर रहल घर पे पापा कहलकै कनि गेहूँ पटा दियौ जाके। तऽ एते लेट अहाँ लगा देलियै। हम कहै छलियै कि अहाँ नहीं आबि जाने। नहीं नहीं नहीं, नाराज हो कोई बात नहीं, आगे बस कभी होबे नहीं करते हैं, बस जायब आगे बेर से। हम आइ 1 घंटा इंतजार करते अहाँके 2-3 घंटा जायज होइ छै, समझ लियै? हाँ, जायज होइ छै। हाँ, अहाँके ने हम कहियो 4-5 घंटा इंतजार करा देब। सारा जिंदगी इंतजार कर सकै छी। हाँ, बाजबे करै छी की नहीं, नहीं, सच में एते प्रेम कर छी अहाँके बहुत ज्यादा। बाप रे बाप रे, एते ने प्रेम करू कि हम पूरा दुनिया भूल के हम अहाँके पीछा पीछा चलि आबू। पूरा इंतजार में छलियै ने पीछा पीछा। जेबै आब एतऽ से। बताइए, लोग सबके देखै छी तऽ हमरा डर लागैए। कतेक लोग सब अभी खेती उती वाला चलि अबै छै। हम अपने एते डर छी, बाबूजी हमर एते होइ जे अहाँके तऽ जानते छी हमरा पढ़ाई लिखाई बाबूजी तऽ एते डरै छी तऽ केना प्यार करबै? एते कहीं डरले एलो? प्रेम तऽ जानते छी खुला कहीं कह नहीं सकै आदमी, किया नहीं कह सकै छै अहाँ? लेकिन हमरो से ज्यादा डरै छी। हमर बाबूजी तते खराब है तैयो हम नहीं डरै छी। नहीं, ऊपर में चल, गाड़ी एते लगा दियै या। ये लोग सबके देख लो ना, कोई छै नहीं ना, कोई नहीं। अब सही बात छै, पता है मौसम भी बहुत मस्त छै, या कोई लोग लगबो नहीं करै छै। हां बैसू तै पर, हां बैसू। कहली है कि अहाँके हमर याद नहीं अबैत रही है? रात के फोन किया नहीं करलियै रात में? इतनी प्रेम कर छी हम, किताब में इतनी व्यस्त हो जाइ छी ना। आ जानते छी हमरा जखनी सरकारी जॉब हो तब अहाँके सबसे पहिले अहाँ से विवाह करब, श्यामा के मंदिर में लऽ जाके। सही में? सही में, विश्वास करू। तऽ हमहूँ माता रानी से कामना करै छी कि अहाँके जल्दी से नौकरी भऽ जाए, बुझली ना? दोसर लड़का लड़की जकाँ अपना सब भाई कने बियाह करब। अहाँके सरकारी नौकरी भऽ जेतै तऽ हमरो बाबूजी मानि जेथिन। अहाँ तऽ जखनी आँखि खोलै छी तहने देखाइ दै छी, बंद करै छी तहने देखाइ दै छी। एते जीवन में की कहूँ अहाँके। तऽ फेर किताब केना पढ़ैत होबै? किताब में वहीं देखाइ दै छै अक्षर, मगर की करियै। अहाँ तऽ जोकरो से जोकर लागै छी। जब अहाँ हँसै छियै ने तऽ जेना एकदम करेजा आनंद हो जाए। सही में बहुत प्रेम कर छी अहाँ से की अपन दोनों के। अच्छा, हमरा लेल अहाँ कथी कऽ सकै छियै? जे कहियो, जे कहू सब कऽ सकै छी, सब कुछ कऽ सकै। तऽ सुनू ने, रविवार के दिन तऽ अहाँके छुट्टी रहैया, चलब सिनेमा हॉल देखे, बुझली ना? अभी नयका फिल्म रिलीज भेलै है, देखबै? हाँ, चाहे जे फिल्म रहे, भोजपुरी हिंदी मैथिली जे रहे। नहीं, हमरा तऽ साउथ के पिक्चर अच्छा लगे, फुल एक्शन। हाँ, फिल्म थोड़ी ना देखे जेबै, अपना सब घूमे के लिए जेबै, ये कनी देर अपना सब बैठ के बात कर की, ताहि दुआरे अपना सब टाइम बितावे लेल चलब। फिल्म के के जाइ छै देखे? अरे वो हीरो हीरोइन छै तऽ हमहूँ सब तऽ हीरो हीरोइन छी, की कोनो केकरो से कम छी? अहाँ बोलै छी तऽ और अच्छा लगै छै एकदम। अहाँ कुछ बाजब कि हमे बाजै छी तऽ नीक लागैया? सुनही में नीक लागै, जब अहाँ बाजै छी ने तऽ सुनही में नीक लागै छै। अहाँ माय बाबू से एते डराइ छियै तऽ फिर हमरा से केना मिले अबै छियै? अगर अहाँके बाबूजी देख लेतौ? देख लेतौ ओहि दिन कहि देबै जे हम प्यार करै छी। अच्छा, खुलले बात। और अहाँके बाबूजी स्वीकार कऽ लेथिन कि सही में प्यार करै छै बेटा तऽ जो? नहीं स्वीकार करतौ भागि जायब लऽ। नहीं नहीं नहीं, भागे वाला काज नहीं करो। पहले पहले तऽ माय बाप के मनेबै की नहीं मानते तब लास्ट में तऽ अपना दुनू तऽ एक दूसरे के बिना रहि नहीं सकै। हमरा से ज्यादा तऽ अहें समझदार छी, अहें जे करू सब चीज अहें करू। तते नहीं खा लेली परोड़ के तरकारी जे पेट हमर हुर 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 कर रहल है। अरे बाप रे बाप रे बाप रे, हे हे हे, धोतियो ने खुले है बहिबा के। हा हा हा। मोर दऽ रहल है। कहलियै ओ छौड़ीके जे बुधनीके तेल मसाला कनि कम कर गे, तऽ धऽ के हेला दै है। तेल मसाला मिरचाइके बुकनी ऊपरसँ धऽ दै है। पेट तऽ एकदम हमर जेना बुझाइ डम्प भऽ गेल है फूलिके। बाप रे बाप रे। नदीमे पेनछुआ कऽ लेबै। छौड़ाके कहै छियै घरमे शौचालय बना दे। पूर पुरानके शरीर भेल, पाकल आम भेल ई। कहियो चलि जायब, खसि पड़ब, ठेस लागत, मरि जायब। घरेमे हेगती, घरेमे रहिती। ठण्डाके समय एलै। कहै छै छौड़ाके शौचालय बना देला से एको बेर नहि सुनै है। बाप रे। हँ हँ, जाइ छी नदी टपि जायब, पानि छुआ कऽ लेब। हमरो ला अहाँ टाइम निकालल करू, बुझली ना? परीक्षा खत्म होइ दियौ ना, फिर टाइमे टाइम है, फिर तो जहाँ कहो वहाँ घुमाए पूरा। नीचा में नदी के पानि बहै है, ऊपर से पूरा जहाँ सूख गेलै। कहो अच्छा ठीक छै, हम डर होया शॉपिंग कनि करे चलब, कोइ कोलकाता जाय। घूमे चलब, दिल्ली घूमे चलब, बुझली ना? जहाँ हमर बहुत घूम। बड़का प्लान यऽ, अहाँ जहाँ जहाँ कहब हम तहाँ तहाँ ई के तऽ घुमाबे हमर पड़त। छौड़ी बुझनी के आवाज लगै है। ई छौड़ी यहाँ पर की करै यौ है? अहाँके हमरा बहुत बड़ा किस्मत से मिली। हम अहाँके बहुत प्यार करै छी, माय बाप से ज्यादा प्यार करै छी। हाँ हमहूँ हाँ ज्यादा प्यार करै छी, हाँ बहुत। तू जे है गैर हाजिरी में जाकर रहे, भगला कहाँ साथ? रुक रुक तू, रुक कहाँ तू भागै छा? तोरा हम छोड़बौ नहीं, छोड़बौ नहीं तोरा। आज हम गौवा समाज के बैठा के तोरा हम पंचायत बैठेबौ आ तकर बाद हम तोरा सजा देबौ। बाबूजी, गई हम गे बेला जिया गे, बहुत तोरा प्यार लाज नहीं होई हौ? बाबूजी, बात हमर सुनू। हम अहाँके बेटी से बहुत प्रेम करै छी। रे रे, ये नामे तू सकल देखले छीही? हट कल मुँह हट। हमारा घर के तू दामाद तू कहियो ना बन सकै छी। ई लफुआ उचक्का के हम दामाद बनायब, ई हरगिज नहीं भऽ सकै। बात मानत बाबूजी। चुप चुप तू। एक मिनट तू बन सकै छै, एक मिनट। छोड़, छोड़ाओ प्यार, छोड़। तोरा ओन्ना नहीं छोड़बो। जाइ छौ पंचायत बैठेबौ तोरा बाप के, जाइ छौ घर पर कहबौ कि हमर बेटी साथे एना ना कर तोहर बेटा करे। बाबूजी, कुछ बेच देबै समाज पर। एते इज्जत प्रतिष्ठा के ख्याल रहितौ तो तू हमरा बेटी से मिलही न। तो आ तू गई, तू तो बाप छोड़ दे, ओकरा नहीं मारू। बाबूजी, हमरा मारू, छोड़, ओकरा नहीं मारू। ओकरा नहीं मारू, तोरे मारू, तोरे मारू, तोरे बाबू नहीं मारत, बाबू संग न हो बाबू। तोरे हमरा क्या बाबू नहीं है? तोरे। बाबू के मार के मार, बाबू के मार के मार, बाबू बाबू चल ना के मार के मार बाबू। पाती पाती दागो आई सार के बेटा। उठ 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 तू। प्यार मोहब्बत करे, गांव घर में प्यार मोहब्बत होई है। है बाबूजी कहा के छोड़, चल छोड़, निकल यहाँ, निकल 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 यहाँ। बाप रे बाप, नाक कान कटा देलक ई सब, नाक काट घिना देलक ई। आ ई छड़ी कलमुही तऽ आओर हमरा कुलमे दाग लगायत। लोक सबके हम दूसै छी, हँसै छी जे तोहर बेटी ओहन हो, तोहर पुतहु ओहन है। आइ तऽ हमरे घरमे दाग लगाबै लए लागल। देखी, सारके बेटा मारि खेलकै आ गाड़ी एते छोड़ि देलकै। देखियौ, बाते बातमे हम बिसरि गेलियै पेनछुआ केनाइ, तऽ भूलिए गेलियै। जाइ छै पेनछुआ कऽ लेबै। जाय कतौ छी उहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तखने झट सन मैथिली टॉनिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलब। बाय। आई खाए के देखा, पैसा जल्दी दिया हमरा। लिया कुत्ता ना ते मुंह बाप। अरे क्या है? पुलिस वाला मेरे रहते हुए तो, अरे अब ये हो गया। केला ले जाओ, देखियो हाजीपुर के केला है, दरभंगा में बेचे ला एलियै ना। जाओ ले जाओ जाओ। ये मैं आगे में कते रौदा छै, तऽ पाकि गेलौ रौदा में केले नाही। की करू, सबसे नीक एतऽ अंदर बैसै छी। एथे बेचब हम आराम से बैस कऽ, जकरा आबैके होतै एतऽ एतै आ एतऽ से बेचबै हम। बाप रे बाप, एहन रौदामे केला देखी तऽ एहन हमर सुन्दर सुन्दर केला है से रौदमे पाकि कऽ केहन भऽ गेलै। एहन सुन्दर सुन्दर हमर केला है से रौदामे पाकि कऽ केहन पियर पियर भऽ गेलै, आ केला नहि तऽ कारी कारी हम भऽ गेलहुँ पाकि कऽ एहन रौदामे। बाप रे बाप, एको कस्टमरो नहि आबे, की करियै हमरा समझमे नहि आबे। केला लेबै? दियौ। बैठू ना एहिठाम। ला बैठे छियन, बढ़िया केला देब। बढ़िया केला? हां। देखै छै कते मोटका मोटका केला है, एते एते गो केला है। कोन मोटके केला केला लेबै? है के स्वाद नहीं होत केला में, तो पैसो ठेक लेबै। बढ़िया केला दू हमरा। बढ़िया केला दै छी, ठकै ला हम थोड़ी अयलहुँ नहि गाँव एहि में से दू, एहि में से। ई तो अहाँ जौआ नहि है। छुइयौ, हम अपने से देखै छी, अपने से दै छी अहाँके। छू छू कऽ खराब नहि करियौ। सब छू छू कऽ केला के छुआन कऽ देलकै हन, देखऽ तऽ। कोन केला लेबै, पक्कल की कच्चा? पक्कल ला, पक्कल हम तो पक्कल लेबै? हां। ठीक छै, लिअ। लो। पैसा लिअ। ला। जाओ। बुढ़वा ने तने बुझे आबै छलै हइये ने केला खरीदे लए आयल, पता नहि छलै जे कतेक केला छलै। बाप रे, बुढ़वा गेलाके बाद एको गो एबो नहि केलै केओ एखन तक खरीदै लेल। कते देर से हम बैसल छियै केला सब खा कऽ। दोस्त, केला केला वाली हो रे। दोस्त, हे तो तोर भूख मेटा गेलो। आब पाय बचा के रखने छी ना दोस्त? केना केना बेचे अहाँ? यौ, पहिले अहाँ कहलो छै छोड़ हे दोस्त, नहीं छुई ना, रुक ना, पहिले बात करे देना। करियो, बुझलियै कि नहि? अरे अपने तऽ दमन केला लगे पूरा। हम अपने दबंग छियै, ताहि दुआरे दबंग केला दमन वाली के छियै। सेवे छियै अहाँ? हँ। हँ। कथी लेबै? केना दै छी केला? केना दै छियै? 50 रुपए दर्जन। हट, 50 रुपया। तऽ केना देबै या? केला के भाव लगबै छी, कथी के भाव लगबै छी? कथी के भाव लगबै छै? देखै छियै घाम पसीना भऽ गेल हन तऽ हमरा। घाम के पैसा लगेबै? हँ। तऽ लैके तऽ लियौ, नहि लेके तऽ जाओ। देखियौ, एगो बुढ़वा 100 रुपया लऽ कऽ गेलै। भौजी, लेबै लेबै, बताउ केना? कहलहुँ तऽ 50 रुपए दर्जन दै छै केला। केना करे केला लागे? दोस्त, दोस्त रे। केला तऽ पूरा पीला रहै। तोरा केला वाला छठ पड़ गेल। कच्चो केला है, देखै छियै? हम देखियौ तो भैया, कुछ कच्चो आरे केला। देखे छी। ये ने केला है से ने केला वाली देखे छी हम। लागे के देखने नहि छलै केला बेचे वाली के ना। नहि, दमन केला वाली। अहाँके नाम की है? दबंग केला वाली। दमन केला वाली। हँ। दोस्त, यहाँ नाम ओ सुनने अहाँके छियै। लाजो केला वाली बैठे यहाँ पर। लाज तऽ हमर नाम हिये ना, आ दबंग केला वाली छियै हम। दमन एहि तरह एहन मोटर केला ई के खेतै जुड़वा केला? अहाँ खेबै तऽ अहाँ खाउ ने बढ़िया। दूगो बच्चा होतै तऽ की करब? हम दूगो बच्चा लगे। ए दोस्त, ले ले। एगो ई वाला नहीं खेला, ले। एगो अहाँ खेला। तो हम खा दियो दोस्त। आँय? खा ले तोरा खा बुझे दूगो लिअ बच्चा। ना, है लिअ ना, है लिअ, है दुनू खा ले, दुनू गो जोड़बा है, खा अहाँ लू खाओ, ना। अहाँ खाओ, अहाँके दूगो बच्चा। दोस्त, हम देखल जेतै दोस्त, हम लऽ लै छी। खा ले, लऽ ले तू। दू गो होया, चारि गो होया, हम लऽ लै भारी केला देबै। उधारी नहि बेचै छियै, बुझलियै छी। ना? दोस्त, पाय रखने छली दोस्त, चाह दुकान पर से पाय मिललो ना। भूलि गेलै दोस्त, ये गिर गेलै वहीं के। तऽ भूलि गेल तऽ पैसा लऽ के एबै तभिए देब, जाउ लऽ। दोस्त, लऽ ले ये केला। है तऽ लऽ लेबै, नहि तऽ लऽ लेबै, पैसा देबै तखन ने लेबै। एहिमे दोस्त, हमरा नहि छू हमरा। दोस्ती खत्म हो। घुमै ला दोस्त, घुमै ला निकल दोस्ती खत्म हो, ले। साथ तू लऽ के घुमै ला निकल हमरा है साथ। तऽ तऽ लोग झगड़ा करला। हम पाय खर्चा कर अहाँके झगड़ा कर देखत तऽ लोक लोको नहि आयत हमर केला खरीदै ले। एगो छोड़ लऽ देना एको केला तेला लैके। छोड़ू, हटू हटू, छोड़ू छोड़ू, जाओ एतऽ से। केला खरीदै छी पैसा साथ नहि तऽ भूख लागल तोरा, हम अपन निकली। पेट में चुआ कूदे रे, एगो कीन दे रे। ए, छोड़ली कि लऽ ले। नहि? एगो एगो कच्चे दऽ दे। कच्चा पक्कल किछो नहि मिलत, एको गो रुपैआ नहि देब तऽ हम केला नहि देब, जाओ एतऽ से। दोस्त, हमरा तऽ मन कराबे। पैसा लऽ दोस्त, पैसा लऽ। मन कराबे आबा लऽ लेती दोस्त, लऽ लेती। नहीं दोस्त, हम नहीं लेबै। एते कंजूस ने पाना नहि देखने छलियै, पैसा रहत पैसा के झाँपै। भूलि गेलै पैसा, पैसा नहि है। आ ओकरा तऽ है पैसा यौ। अहाँ की लगे पैसा कमाइ छै जे? तऽ कते पहिले कमाइ हे सार, बेचती हो, बेचती हो। सार, तू सार, हमरे बेचती सार? सार, हमने पाय दो सार। सार बेचते खाली। हमने दो पाय। अरे चलो चलो चलो, ये है स्ट्रक्चर रौदी लाल का सवारी। हाँ। आनंद आ रहा है। अरे चलो यार, धप लो। अरे अरे, रौदी लाल खुश, हैप्पी हैप्पी। ले चलो, ले चलो। चले सर, चलो। अरे बहुत। साला इतना हिम्मत रौदी लाल वालों को। सर, आप इतना खाए हैं, इतना करोजा भागे धक धका दिया रे। सर, सर क्या खाए हैं सर, इतना इतना खा लिया है। अरे अरे अरे, सही से ले चलो। ठीक है सर, सर सर। अरे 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 अरे, ठहरो ठहरो ठहरो। क्या हुआ सर? केला। अरे रौदी लाल का फेवरेट केला। हाँ। यस सर, यस सर। सर, गाड़ी को साइड में लगाए सर। अरे इधर आओ। हाँ सर। ए रुको रुको। केला तो बड़ बड़ा मोट मोट है सर। छुआ बड़ा मोट मोट केला है सर। अरे सर जी सर रे। हाय छुआ किया से केला। ए ठहरो। सर पागल ए, रोजीलाल सर है। इंस्पेक्टर के रहते हुए हवलदार ऐसे नहीं करेगा सर है ना। रुको। अरे ठहरो। अहाँ के कोन केला लै के? हम अहाँ केला दै छी छुआ के। ई मोट वाला लै के, लंबा वाला। लंबा मोटा सब अरे पैसा देंगे भाई। हां सुनो अरे ए रुको। सॉरी सर, सॉरी सर। ठहरो ठहरो। कैसे केला देती हो? 50 रुपए दर्जन। तो कनी हट के बात करिए ना, अहाँ के स्पेशल। सर सुनिए ना सर रौदीलाल फिसलू है। सर सुनिए ना मेरा बात। हां बोलिए बोलिए। देखिए केला वैसे बेचा जाता है हाथ के। हैं सुनो ना। पागल अरे रे रे इधर सुनो ना। उखाड़ के ना बेचिए हम ना बिकेगा इतना मोटा मोटा लंबा लंबा केला। ए तू चुपेगा आपको बात करने सर बोल रहा है ना, चुपिए ना आप भी। तू चुप। हां सर हां बोलो। हां हां के बात कर, हट के बात कर कटिया। अरे सर को गाली दे रहा है। हम केस करते हैं। 420 का केस लग जाएगा। अरे ठहरो वो हम देखेंगे। अच्छा सर क्यों ऐसे करते हो? अच्छा वो छोड़ो, कैसे बेचते हो? अरे सर बाप रे बाप, ई पुलिस है की कहती है से नहीं। सुनो अच्छा छोटा मोटा है बहुत पढ़ना करता, ठीक है? हां हां बराबर। हम तो खा लिए सर। अरे बहुत अच्छा था सर, बहुत मीठा। उससे भी मीठा रौदीलाल खाएगा। अच्छा सुनो, तुम अपने हाथ से खिलाओ मुझे। अब देखो ये साले कैसे बेहोश हो। हम क्या खिलाओ? अहाँ के हाथ में भगवान देने हैं खाए। अरे हमारा आदत है कि किसी महिला के हाथ से खाते हैं तो आनंद आता है। ये मैं आगे केना करै छै? अरे खिलाओ। पैसा दियो ल के जाओ। पैसा की बात मत करो, कुछ होगा ना। हां तुम थाने पर मैनेज कर लेना। ई कहां से बनवाई? यस सर। बिना पूछल इहो केला खेल, इहो खेला। सर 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 एक हवलदार को मारो सर। नहीं नहीं मारो। खिलाती हो कि नहीं? पैसा देबै ना? हां सर है ना पैसा। हम पैसा भी है। हाँ हमको सर खाने का एक और मन करता है। एगो अरे चलो पहले हमको खाने दो। तू खाया है, तू भी खाया है। सुनो सर। अरे खिलाओ। चुप हो ना। शांति। अरे खिलाओ ना। छिरे ने छिए केना करै छै? हाय अरे लागे बाप देने में कह। खा ठीक से। हाय खाय के त खा, पैसा जल्दी दिया हमरा। हमको खिलाओ। लिया कुत्ता ना ते मुंह बाप। अरे क्या है? पुलिस वाला सही मेरे रहते हुए तो। अरे अरे खिलाओ तो। हाथ नहीं देने भगवान बाप कुत्ता ना दुनु तीनू के ने बाप रे बाप लगे कयो के ने दे। हाथ लिया पकड़ बड़ सुंदर से लेते खाली किया। अरे हमको खिलाओ। छोड़ केला के ध के तखन से पकड़ले सब केला सबके। बड़ा मोट मोट केला है। हाय पागल छै की? पागल छै की? नहीं सर रे साथ रहेगा सर हमरे रहते बोला ना। खिलाओ तो। हां ठीक है बताओ, ठीक है भाई। मेरे रहते हुए अरे हमको तो खाने दो। आओ अच्छा तुम खिलाओ तो। एते केला अहाँ सब खा लेलियै, एको रुपैया अभी तक नहीं देलियै हन। अरे थाना पे आ जाना। थाना पर कटला हम जब हमरा थोड़ी केओ के अथी भ गेल हन जे जाओ थाना अरे पर वही केस सब दौड़े हो जाएगा रे। अब हो गया पुलिस करे केना खाई केना करे छी? खिला दीजिए ना सर को एक बार। त खिला देलियै। ए टुनकी वाला सब नहीं। अरे सर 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 क्या हुआ सर? अपना रहा है सर। अरे सर अपना रहा है। चलिए चलिए चलिए। बाप रे बाप केना करे केलो नहीं बेच दे की रे वाला सब मर बेच ले तो परेशान को कर। अरे सर झीको ना अरे ये झीको ना रे। अरे हमको झीको ना रे। झीका रहा है झीको। अरे सुनो ना। हां सर जोर लगा सब फंस गया है। बोल लगे सर। जोर लगा के ऐसा जोर लगा के ऐसा जोर लगा के ऐसा जोर लगा के। अरे ये निकलने वाला नहीं है रे। ये डॉक्टर के पास ले चलो। अरे रे रे। अरे सर रेदीराम सर क्या हो गया सर आपको? फंस गया सर को उठाइए, डॉक्टर के पास ले चलो। चलो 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 ले चलो भाई ले चलो। फंस गया। चलो डॉक्टर के पास ले चलो। छोड़ दी धीरे सर ले चलिए। धीरे। जाय कतौ छी उहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तखने झटसन मैथिली टॉनिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलब। बाय। उठलहुँ हँ से एको गो गहिकी हमरा दोकान पर नहि आयल हन तारी पिए लेल। ओहो लफुआ छौड़ा सब कहै छलै कि भौजी हम आयब 4 बजे 5 बजे तारी पिए लेल, से अखन तक नहि आयल हन। बैसल बैसल एते बेर हमरा भऽ गेल, पता नहि केहन आइ हमर दिन निकलत। एको गो रुपैयो नहि भेल अभी तक हमरा। एके तऽ केओ एबो नहि करै छै। उठलहुँ हँ से एको गो गहिकी हमरा दोकान पर नहि आयल हन तारी पिए लेल। ओहो लफुआ छौड़ा सब कहै छलै कि भौजी हम आयब 4 बजे 5 बजे तारी पिए लेल, से अखन तक नहि आयल हन। बैसल बैसल एते बेर हमरा भऽ गेल, पता नहि केहन आइ हमर दिन निकलत। एको गो रुपैयो नहि भेल अभी तक हमरा। एके तऽ केओ एबो नहि करै छै, एको गो गहिकी सब। दिने खराब छै तऽ की करियै, ई सब तारी रखल रखल हमर खराब भऽ जेतै आ पिए वाला के पता नहि है एको गो के। भौजी, भौजी। हाँ ये बउआ आओ ना। ए मनचस्की भौजी। यो आउ ने यौ। अंगने में छियै? अंगने में छियै। ए की हाल समाचार है? ठीक छै, आउ ना, चलू ना, आउ ना। बाली आइ तऽ बाप रे, हाँ। अहीं के इंतजार करै छलहुँ, अहाँ सब बड़ी टाइम लगा भाइयो। देलहुँ। ए बैठू ना। आर सब नीक ई छियै के ने? छथिन? आइ पहिला बेर एलखिन हमर हन। मित्र छथिन। ओ बड़ चिकन लगै ए छै। नंगटिया मित्र छथिन। ओ, बैसू बैसू। वाह, तारी छै ने? हाँ तारी छै, बहुते ए, छियै। केओ एबो नहि केलै हन, यो भोर से बौआ बैसल छियै, एखन तक केओ नहि एलै हन। हिनका कनी जान पहचान करा दिअ ने हिनका से। ई ई भेलखिन हाँ हमर नंगटिया दोस्त छथिन। ई कलकत्ता रहै छलखिन। अच्छा, कलकत्ता में। 7 साल पर एलखिन हन। हाँ। तऽ हिनका कहलियै कि हमरा सबके एगो भौजी है मनचस्की तारी वाली, जे हाँ। चलू हुएं पर, इहो तारी पियै छथिन। आ हमरा तऽ बुझिते छियै, अहाँके तऽ चिन्हबे करै छियै। हम तऽ एक नंबर पीबक्कर हाँ। छियै। की हाँ हाँ हाँ, बड़ा गौर से देखै नहीं छियै। नहीं, बोलियो ना सर। कते लजाइ छै यौ अहाँ। बाहर रहै छै, बाहर रहै छलखिन। हाँ, ताहि दुआरे नहि देखने छलियै हन तारी वाली के। नहीं। अहाँके कलकत्ता में नहीं है हन तारी वाली? तारी कलकत्ता में कहाँ बेचे है, तऽ दारू बेचैत रहे। ओ तारी नहि कहियो पीने छियै ना? न, तारी के छोड़ू ना, अहाँ बड़ मतलब गजब लगै छै। गजब लगै छियै। हम बाप पियै रे लए करी बाप, प्याको अहाँ करी। बड़ चिकन लगै छियै। हम पागल भऽ जायब, पियै लए दूर। तारी दियौ, तारी दै दियौ। छी, दै छी। हम दोस्त कतौ नहि जाइ छी, कतौ ने एतऽ छोड़ि के कतौ कोनो दोकान पर तारी पी बुझलियै। हिये हम कखनो हमरा तारी पियैके मन भेल तऽ हम मनचस्कीए भौजी लग एलहुँ आ जते पीबऽके मन भेल पी। अरे एतऽ एको गिलास तारी पी लेबै लिअ। ने। अहाँ देखियौ, पी के देखियौ एक गिलास। आ देखियौ भौजी सबके पियौ ने। भौजी सबके ढारि के नहि दै छै, हम स्पेशल छियै, स्पेशल की हम रहल तऽ रातिओ के चलि आबै छियै तारी पियब, कहबै ने ककरो। पिउ। ए भौजी अजका तारी तऽ एकदम आरो करगर बुझाइया। हाँ यो बौआ एकदम करगर छै अहें सब नाही। आर लेब? आर नशा लागि गेल अहाँके हाथे से। आर लेबै? अरे बाप, पागल बना नहीं। कहली ने दोस्त, भौजी एक बर्दाश्त गिलास तारी, एक गिलास तारी पी लेबै भौजी हाथ के। लिअ ने। में नशा है। अहाँ कहियो एबै अरे कलकत्ता। दियौ। हाँ दियौ ने बाली, अखनी तऽ स्वादे पेलियै हन। हे हाँ कहियो कलकत्ता से आब, हम नहियो घर पर आब ने तऽ अहाँ भौजी लग तारी पी लेब, बुझलियै? इंग्लिश चाय पानी चुप मन में चलो आज कुछ कत कांची कुछ नहीं कांची मजा आबि गेल। ताना साला ना खुश छै ले ई ले तोरा पाके में नशा लागलो रे तगड़ा, बहुत तगड़ा। चल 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 वहाँ ड्रामा ज्यादा नहीं करबी, आराम से रहे के तोरा फिर भऽ गेलो इतना पीला। तारी वाली तारी पिया दे। तारी वाली तारी पिया दे। अरे भाई ई दुनू बेवड़ा के रे? पहले से रे ई दुनू बेवड़ा के के आउ आदमी? अहाँ सब। हाँ ई दुनू बेवड़ा के ए, रे? अरे के ने रे ए, तारी भी है। हाँ हाँ छै, आउ सुनाउ ने। बाजा। ए बेटा की हाल है रे? ए, बेइज्जती नहीं कर हमरा। ई कोन छड़ा नहीं अरे, का अरे, हमर दोस्त छै। चल हट हट हट। गाँवों में हमरा सब पता है, सब चीज। एक नंबर बेरा खट। ए, झगड़ा नहीं ए, करू। सुन सुन झगड़ा, ए, सुन ए के मैं गे निशा लगल एकरा कहाँ से घर भेलै के हे अरे ई बगले वाला के हो गाँव रे? ई के हो ई हमर दोस्त हमारे गांव में कहाँ से आयल साला के पता नहीं आ सेरी ना दोस्त जाने वाला सब अपने ए केना कर छी अपने बैसू ना ए मनचस्की भौजी अहाँ अपने हाथ से तारी कनी पियाओ त सार हमरो से ज्यादा बेवरा बुझाय होइले आ सार चिन्हे चिन्हे न जाना मार क्या बैठली हाँ आप कथी ला मार लिया लिया तू हमर चश्मा लगा के रे के ये अंडरसन वाला बुला ले छै हीरो मुंह बंद मुंह बंद ए, हमर दोस्त है रे छियै ए बुच्चो दी भाई सने गेला हम केकरा मारै छी ई त और बस रे चुप रह चुप रह चश्मा पहन के हीरो बने छै तारी पे नहीं करू हमर मित्र है अभी लड़ाई भऽ जेतै ना बोलू तऽ फेर किया मार लिए देखै छी लड़ाई एना मार एना दोस्त पहिले हमरा यो तारी पियला तारी पियू ना झगड़ा केला करै दोस्त छी तोरा सबके निशा लगल हौ बुझली ने हाँ अहाँ किया मार लिए भौजी अहाँ बवाल लागै छै अपन लोक सब अपन लोक सब है देखे में मस्त लागै छै बाप रे अपन आदमी चले पहले पहले दाढ़ियो गजब लगे चले हम तऽ कहै छलियै दाढ़ी केहन लगे सार के कसम से कहै छी मार भजना देख तारी हरा गेलै ई के कथी करै छी तारी हरवा की है कच देख ले छी जा तारी तारी मांगे छै लड़ाई करै छी बैसू ना नहीं नहीं लड़ाई नहीं प्रेम है अच्छा प्रेम है ए तू क्या चीनी जुता रे सार सब बेवरा के चक्कर में अरे के मैं गे आह, ठीक से रहू ये के अरे, तारी ए ए साला हेरबेल कौन रे ए नेता सार सब पी के पहले से रहा नहीं गुरकी पी ले चलो हम कुछ यहाँ तो सार निकाल पैसा जो मैं पिए छी जे भाई चोरी भाई पैसा है बहुत कमी है हम उठाबै छी दोस्त भाई मार मार भाई देखिए सार ई ये हमर दै है रे छी हम ये दै छी सार बड़ खराब है बड़ी छछरा छलिए देख दो ऐसा भौजी पैसा नहीं पैसा पैसा दै के छी साथ केते है जाय काहे ला लड़ाई करै छी आ सब उ सब छोड़ हमरा पहिले सब नहीं है अहाँ के पास हम अपने पूरा की तारीफ भऽ बुकिंग गेलै हमर नयका कस्टमर छै यौ भौजी हाँ। ए की होय रे तू सब हारू ना ई हारू के ना के एली तारी पी रहे तू सब मजाक कर ले हां तारी पिए छी उठ रे उठ रे भैया भैया इज्जत के साथ तारी पी जो भैया यहाँ से यहाँ सब हम सब हम सब ई सब तारी के ए मारे वाला के ए तू आंगन में तारी पी तू बदमाशी कर समझा एकरा दोस्त हैं भागी का ओ सार के मार मारू सार हमरा नहीं मार सकै छी इज्जत के साथ पिए जो आ तू हमरा कान में मारते रे के करे वाला तू के अरे बुझल पड़ता उल्टे तारी के दुकान उल्टे अरे उल्टे ए, ज्यादा बुझो तेज नहीं बना उल उल उल्टे दोस्त हमरा मरल करे तारी क्यों पीबे आ उल्टे तू यौ झगड़ा नहीं करू ना अरे ए छोड़ दे सकत ई है के हमरा बताओ ना भाई तब ना बाजो बाजो ना दै छै अहाँ सबके बताओ ई हमर घर वाला छथिन तोरा सब जे सब आ तू जे चाचा चाचा पागल बच्चो मर जेबे चाचा पीला पर चाचा लागल भैया भैया भौजी मस्त है देख देख तू भैया भैया चल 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 जो काम करे के हो ढंग से तारी पीबे के हो तो ढंग से तारी पीबी ढंगे से तऽ पियाबै छलियै हम कथी करै हाथ छलियै पकड़ सुन तोरा ना के हाँ तऽ हाथ पकड़तै नहि तऽ केना बेचेतै एको गो दिन से बेचेले हाथ क्या पकड़ते हैं आँ? हाथ क्या पकड़ते अरे वो नहीं दे कथी करियै तऽ हम हमर की गलती छियै इज्जत के साथ बेच अलग ना के दो गिलास मग लियो पियो बेचू साइड में चाय के तऽ बेचू ने बैस कऽ हमरा केना कहै छी बेचै ले तऽ बेचू अपने हम नहि बेचै सर छी ऐ तऽ रुसबै अहाँ सुनू ने समझाबै छी काल्हि आइ के बाद एहि तरह से नहि देबै अलग देबै अहाँ लोटा गिलास अलग हमे पीते हमरा नहि अलग किछो रहतै। सुनै के सुनि लेलियै हम बुझलियै? बुझलियै कि नहि अपन बेचू हम नहि बेचै छी आ हम जाइ नहि छी तऽ सरवा सब खाइ लेले ने तऽ दू दिन लोटा में तऽ हम सीधा कऽ देबै ओकरा हाथ पकड़ तारीख भी लागे हाथ पकड़ लागे आ तू समझ ले बात के आइ के बाद जे है से तू जे है से गलती काम नहि करिहे आ नहि गलती पीबै के नहि करबै ने जाउ ने अपन बाहर मुँह देखै छी हमर से ठीक है जाइ छियौ लेकिन काल्हि से सुधरि जो नहि तऽ बड्ड मारि मारबो सबके ओकरो आ तोरो जाय कतौ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तखने झटसन मैथिली टॉनिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलब। बाय। बाप रे बाप, ई की केलकै छोड़ा के my गई my गे my रे टाटी वाला, ई तू की केले रे my गे my गे my मुड़ी तुड़ी तोड़ देलकै ना कर my गे my. हाँ हमरा एगो चीज में तोरा देख के देख के नक्शा जे देखै छौ आ एते हमरा पीठ चढ़े ह सब दिन के तोहरा आदत लेकिन सुधरे वाला नहीं छौ। कथी वाला? हाँ हम बचपने से हमर सोच है कथी कि हम सोच? सबसे उल्टा करबे। ताहि दुआरे कपड़ा उल्टा, देखी, टाई पीछे टाई लगेने उल्टा, है। सब चीज उल्टा उल्टा। ये हमर स्टाइल। पर्स देखिए आगे लोग पीछे रखे है, हम आगे रखे छी। हमरा एहन कोई नहीं भेटतो है कोई। से तो सही में तोरा एहन पागल क्यों नहीं है एहन कर्म यहाँ लोक द्वारा तो तू बनेने प्यार छै। के लिए उल्टे देख के प्यार के लिए नहीं बोल। दूर प्यार त कलिए लोको देखते त की कहते, हंसबे करते, कहते लाजो ये के बॉयफ्रेंड हंसतो केहन नहीं कहते लाजो के एहन बॉयफ्रेंड रौदी लाल है जो उल्टे कपड़ा पहने हर चीज उल्टा करे है। थोड़ा तो मन करे तोरा से बातो उल्टे करती रहे, इधर घूम के करती है। हाँ। लेकिन बात करे सामना सामनी करे में नीक लगे है। नहीं तो ओने घूम के करबी त हम तोर पिछवाड़ा देख के बात करबा। पिछवाड़े तो देखी, पिछवाड़ा देख जरा लगे है कि आदमी इधरे मुँह है, लगे है ना, देखी देखी लगे है ना, लगे है ना। तू आगे कॉल टायर के तब रोड पर चलिए ना त लोग हंसतो देखतो त। अरे हंसे दिरो हंसी दुआरे देना के लिए हन कि सब कहते रौदी लाल की स्टाइल मारे, एहन स्टाइल कोई नहीं मारे, तेहन मारे छे। चल बड बजे छे सुन ना, की सुन ना। हां देखी अगर एहन उल्टा नहीं करतिए तो कोई हमरा वैल्यू देते। अभी हमरा सब कहती रौदी लाल की आदमी की कहते रौदी लाल आदमी है, एहन कोई ड्रेस देख छी कते मजेदार है। हमरा त आदमी नहीं लगे छे, जानवर से कम नहीं छे तू। जानवर? जानवर के कहियो देखले उल्टा पहिरे। आदमी एगो एहन चीज है कि कुछ कह सके। एक आइ काल्हि साइंस की से की केलकै एतबे पर रौदियो लाल कोनो साइंटिस्ट से कम नहीं है। आइ एहन केने छियै लोक देखते साइंटिस्टो देखते कहते हाँ रौदी लाल की कमाल के आदमी है, हो सके एक दिन हमरा प्रधानमंत्री बोले थे। बाप रे ना तोरा देख के बोले तू प्रधानमंत्री कि हमरा जोरे जोरे तोरो ल जेबो, तू लभर छी ना, तू ल चलबो। बाप रे चल पहिले चल चल सुन ना, की सुन ना, हमरा एहन ड्रेस देख के सब जरत रहे। जरे हो चल देख हमरा देख के एनाहिते लोग जरत रहे, ओहि हम टेंशन नहीं लै छियै। हम ठानने छियै सबसे अलग छियै तऽ छियै हर चीज अलग। मन तऽ करे हम खानो इधर आगे रख के नहीं पीछे रख के खैती, लेकिन की करियो झरो फिरे के मुर्गा मुर करे आगुए फिरती, लेकिन उल्टा करे पागल भऽ गेलै चुपचाप चल। ये पागले यहाँ कहै छी तऽ हमरा नीक लगे पागल। बाप रे बाप पागलो रहते तऽ एगो कहते लोग साला एगो अलग टाइप के पागल है, ओना हम पागलो से कम नहीं छियै। देखिए कते बजे पागले भाई पसंद बत्ता ये रौदी लाल बजे फच फच करते लोगों कहे कि रौदी लाल पागल है, कुछ से कुछ बजे, ये हमर स्टाइल है ये तू बुझते रहे छी। चल तोरा से हम परेशान भऽ गेलहुँ। हाँ ओनाहिते तू परेशान रह। सुन ना की बजत बजत हमरो मन के आनंद करे लगो, मन करे आम खेती, तोरो खाए के मन करे ना आम? हाँ आम खाए के त हमरा बड मन करे। आम करे हाँ आम के पेड़ उ गाछ बड देख छी, ओनी गाछ बड है, उ गाछ में आम बड फरल है, मीठ मीठ वाला आम तोरा ला तोड़ के लाब छी। ठीक है हम एते रहियै यह बैठ अकेले रहियै, मतलब कोई कुछ करते तो हल्लो कर दिहे। ठीक छै हम तभी गाछी में से आम तोड़ के लाब छी। हां ठीक बैठ ना। हां बैठै छी आराम से बैठ रह। अब रौदी लाल आम तो तोरा ला आम आम तो तोड़ के खिएबे मजा आबि जेतै। सबसे उल्टा तोड़ के लाबै छियै ओकरा बैठले रहियै। ए अरे एगो चीज तऽ भूलिए गेलियै, साला सब कते स्टाइल मारैत रहे गाड़ी से, एकदम काते काते जाए, कोई बीचो बाटे जाए, लेकिन ज़्यादातर हम देखने छियै बाइक वाला सब काते काते जाए, अन्नी से सुन उधर से सुन, लेकिन रौदी लाल के स्टाइल कातो बाटे लोग इधर से बायाँ होके जाए होके जाए, लेकिन हम सबसे अलग छियै तऽ अलग ने करबै। हा हा बीच बाटे जाए के करत हमरा कथी बीचे बीचे चलबै। हा हा हे हा हा यह मौका है रौदी लाल, दूगो गाड़ी आबे बाइक काते काते, हमर तो स्टाइल है बीच बाटे, आराम से ओहि काते गाड़ी चलि जेतै, हम बीच बाटे जेबै। हे क्या हुआ क्या हुआ क्या हुआ क्या हुआ क्या हुआ जुलूम हो गया, जुलूम हो गया, क्या हो धक्का लग गिर गया, धक्का लग गया सर, धक्का लगा, उठाओ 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 सर धक्का लग गया सर, सर अरे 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 देखो तो क्या हुआ क्या हुआ क्या हुआ उठना क्या हुआ देखो क्या उसको देख रहे हैं? सर जुलूम हो गया सर, इसको इसको तो मुड़िया उल्टा हो गया सर। अरे उठा के सीधा करो सीधा करो, अरे उठा के सीधा करो, बेहोश हो गया, उठा। अरे उठाओ ना इसको पहले सर, जुलूम हो गया सर, जुलूम हो गया सर। अरे क्या देख रहे हो, उठाओ ना रे सर, इसका इसका देखिए सर, मुड़िए टूट गया सर, टेढ़ा हो गया सर। अरे उठाओ ना अरे इसको। सर, बटन भी नहीं है सर। अरे ये तो ये क्या तो सर? अरे ये तो पिछला अरे हिस्सा है। सर, ये चेन भी नहीं है सर। अरे उधार है। अरे अरे चोरी के। अरे क्या हुआ रे? अरे सर, मुड़ी। चश्मा तो खोलिए। क्या हुआ? सर, अरे सर, मुड़ी घूम गया सर। अरे उठाओ मुड़ी घूम गया उठाओ सर। ना, उठाओ जल्दी, अरे उठाओ जल्दी। सर, सर, मुड़ी सीध कीजिए सर। अरे सीधा करो तो। सर, सीधा कीजिए सर। पहले उठा के बैठाइए, बेटा पहले उठा के बैठाइए। उठाओ उठाओ। ये सब इतना भी नहीं समझता है। घुटना, देखो इसको। घुटना, इसको, इसका मुड़ी सीधा करो तो हम रे पकड़ बाप। के रखता है। क्या क्या हुआ रे? सर, फिर जुलम हो गया सर। क्या हुआ रे? क्यों बहुत अरे भारी हो गया सर। सर। सर, हमसे गलती हो गया सर। क्या हुआ? सर, बहुत इसी गलती ने की किया है। सर, सर इसी ने किया। नहीं सर, गलती हो गया सर। सर, क्या इसी हुआ ने रे? किया। सर, ये तो ओरिजिनल में आप उल्टा हो गया सर। क्या? हाँ सर, ये तो उल्टा कपड़ा पहना हुआ था सर तकनी। सर, आप उल्टा हो गया सर। सॉरी सर, हम सॉरी सर, मुझसे गलती हो गई सर। सर, हम कुछ सर, हाँ। इस बार तो महाजुलम हो गया अरे सर। क्या हुआ? अरे घुटना तो इसको गर्दन तोड़ दिया। सर, गलती, सर, गलती हो गई। क्या हुआ रे? अरे क्या हुआ सर, रे? देखिए ना पहले सही से सर, ये सर, मुड़ी सही था। हाँ। तो कपड़े साला उल्टा पहना हुआ था। अरे वाह। सर, अरे आप तो साला। फंस गए सर। तू तुम जुल्म कर दिया रे। सर, फंस गए सर। ये सर, सार मेरा उल्टा कोई पहना दोष हुआ था, नहीं है मुझे इसमें। क्या पता था सर। इसमें मेरा कोई दोष नहीं है सर। शाला सुनो रे। हाँ सर। लगता है बेहोश भी हो गया है। अरे बेहोश भी हो गया। साला, ये तो मर गया रे। मर गया। ये तो जुल्म हो गया। अरे साला, तुम लोग कैसे किया रे? हम नहीं है सर इसमें। सर, अरे गुरु जी, आप बताइए ना कुछ। अरे सीधा करने के तब अरे भुटना, तुम उल्टा किया कर। है गलती सर समझेगा, हम समझेंगे। हम कुछ नहीं अरे जानते उल्टा हैं। करने में, उल्टा करने में क्या करने इसको रे? तुम तो गर्दन रेट दिया रे। सर, बरुआ सर, हमको घुटना गलती हो सर, गई सर। घुटना सर, घुटना सर, सर, गलती हो गई सर। गलती हो गई सर। हमने गलती हो गई सर। हम आपने कुछ गलती हो नहीं गई किया सर। सर। हमने गलती की, गलती हो गई सर। सर, हम कुछ सर, हम किए ही नहीं है सर। दोनों आदमी, सब तीनों आदमी फंस जाएंगे। ए, सर। अब क्या करना है यहाँ से? सर, इसको एक काम करते हैं सर, इसको उठा के साइड में रख देते हैं सर, किसी को पता भी नहीं चलेगा सर। जल्दी आओ, सब आदमी फंस जाएंगे। जल्दी, तीनों आदमी जल्दी, फंस जाएंगे। जल्दी उठाइए सर। जल्दी उठाओ। अखरोट जी, उठाइए, उठाइए। दो साइड में। ये तो हम लोग कानून के रखवाले हैं साला। लोकार नहीं ना दिख रहा है नहीं सर। सर, कोई नहीं दिख रहा सर। अखरोट जी, जल्दी लीजिए सर। छोड़ दीजिए अखरोट जी। नहीं नहीं, निकलते हैं अरे यहाँ से। नहीं नहीं, हैं? इस जंगल में छुपा देते हैं। हाँ, चलिए सर, इसी अखरोट जी जी, इसी में निकाल। ए, सुनो सुनो, राफू चक्कर हो जा जल्दी। अरे जल्दी आओ। जल्दी नदू जा हो जाओ। अरे पकड़ो ना हमको रे। ये भूतना ने हमको पकड़ो ना रे। अरे जल्दी उठिए, जल्दी सर। अरे बाप रे बाप। अरे इधर आओ ना रे। जाएंगे हम। साला तू बार बार गिरता है। सर, गलती हो गया सर। अपना भी फंसेगा सब। जल्दी कीजिए ना। कहाँ है? देखा तो बाप रे बाप, ई की केलकै छोड़ा के में गई। माय गे my, रे टाटी वाला, ई तू की केले रे? माय गे, मैं गे मैं मुड़ी तुड़ी तोड़ देलकै ना कर मैं गे मैं। ई टाटी वाला के कहत रहे चलिए जे कपड़ा लत्ता उल्टा नहीं पहिर, हमेशा उल्टा पहिरे, हमेशा उल्टा काज करत रहे छै। देखी त आई उल्टा कपड़ा के वजह से ठोक देल कोनो पुलिसवा। उठ ना, ये मैं गे मैं बजबो नहीं करे ता, उठ ना अब क्या, उठ ना, उठ ना टाटी वाला। तो मैं आगे मैं देखी ना, हम पूरा मुड़ी के तोड़ ताड़ देने। हमरा तो बुझाए कि पुलिसवा के कपड़ा एकरा त कपड़ा पर के आदत है उल्टा, पुलिसवा देखने होते उल्टा कर मुड़ी, ताहि दुआरे ठोक देने होते। ओकरा लगला जे एकर मुड़ी उल्टा छै, तोड़ देलकै मुड़ी के। उठ ना टाटी वाला, उठ ने होय। देखी त मरि गेल छै कि की भेलै समझ में। बाप रे बाप, मैं के पूरा मुड़ी हिले एकर त। माय गे my, उठ ना। बाप रे बाप, केना मुड़ी हिले है से देखी त। आई उल्टा कपड़ा पहिरे के कारण तोरा भेलन मुड़ी टूट गेलो। उठ ना, माय गे my, केना हो जाइए हम भाई के बाप। देखी त बाप रे बाप, केना लग हम जेबै एकर मुड़ी जे टूटि गेलै। यो जाय कतौ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तखने झटसन मैथिली टॉनिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलब। बाय।